आ पैसा लगे करबी की? पैसा लगा कथी करी है? सब सामान त घर में लाइबे दै छियै। बाजार जबै। बाजार जाइ छी, ठीक है, बेरिया में देबो पैसा। अभी दादा ना आयो बाबू, दुनिया लोग के अगुआ बन के बियाह करवावे छी आ घर में हमर जुआन बेटी पड़ल त बियाह नहीं करवावे सकै छी। नहीं चिंता तू कैला करे छ, बियाह के लागी त हमहू बोलै छियै, सुर सार लगेने छियै। हां देखै छी यहां के सुर सार कुछो नहीं कर पाबै छी। एगो अगुआ त हम अपने छियै, त आब हम अपने केना दिए लड़का तकला? दोसर अगुआ से हम कांटेक्ट केने छियै ने। लड़का देखबै बढ़िया है, घर दुआर है, मकान बिल्डिंग सब है, बैंक में बातिया है, काम करे से सब देखबै तब ने तकर बाद बियाह करबै। तै तै के बाद बियाह करबै ते आ बेटी जब जुआन भ गेला बुढ़ाट भेल जाय है त नहीं ओइ लागी नहीं सोचै है। त हमर बेटी हम सोचबै कि तू सोचबा? हैं किया न गेलै हम त बोलो के मुंह बेकार भ जाय हब। हां के जे मन करे बेकार से करू। बेकार ह त कैला बजै छ? हैं देखि त पूरा काम धंधा सब एहिना पड़ले है। गय दैया के महारानी उठ के एलियै अखनी गय त सुति के एलियै। आ तसला के धरतै, इो छैना के धरतै, केहन अपहद हमरा कपार में सटि गेल की जान गेलियै। कैला यहाँ त हाथ में गान ही लागल छै, अहाँ नहीं उठा। तोरे हाथ में बजर गिरल तो हाथ में त बजर गिर हमरा कुछो नहीं कह, हम अपन माता बाप के दुलरी छियै बुझलियै। हां बड़ दुलरी छै, मुंह कान छुछुनरी लागै है, दुलरी बनै छै। अही ना हमर किस्मत फूटल छलै से एते प्यारी बेटी अहाँ ला चलि। हां किस्मत तोहर नहीं, हमर झरे गेल रहे, जरि गेल रहे। केना के हमरा फंसा देला गर्दन में फंसरी हमरा लगा देला। तोरा त एकटा कुत्ता कुत्तियो नहीं भेटतियो। कुत्ता नहीं भेटता, कुत्ता भेटता मारबो अखन त चल। मारता मारता तो कनी हमरा मारता, तो कनी मारता हमरा। हाथ नहीं उठबै छी, हम अपन हाथ गंदा नहीं करे चाहै छी। गंदा नहीं करे चाहै छै कहे ना, गुह में ढेला फेंके त अपने छिटका पड़े है से हम नहीं करे चाहै। ये अपने पर जे लोग के हम रहे खरकटल जे हमरा कनिया हुए, हमरा घरवाली हुए, कि जान गेलियै बूढ़ का दुश्मन हमरा बुढ़िया मतार भेट जाय। हमरा त ठकि लेलकै, ठका गेली हम। तोरा तो नहीं ठकैले, ठकैली हम। हमरा गर्दन में फांस लगल बरहन झट्टा जाय छै, तब त घर परबै तब त मार मारबै से न जाय। जो जो मैं मर जाय हमरे बड़का भारी किरल किरल मोछ वाला मर्दवा से बियाह करे के सपना चले। कत्ता से मगु छुतरा हमरा मिल गेल मौगी हवा कहि का ओकरा ओय बुढ़वा के अगुआ बदुआ कहि का हमर जिंदगी बर्बाद केलक। ओकरा छोड़बै थोड़ी हम, हो गरिया के पिट्टम पिट्टा उठा के एबो हम, उ छोड़बै नै ककरो। आइ हो कोन ढंग के आदमी छ? केहन कपार रे हमरा साइड देला तो। बियाह से पहले बालू लड़की बड़ चिकन लड़की त धरबे धा कर है। त लड़की सुंदर न है त सुंदर रहला से त सुंदर के धोधा का चटिया। तू कथि कहले रहे वो लड़की सुंदर चाहिए? हां त सुंदर कहने रहिया, छुछुन्नर नहीं। देर हर हर बात पर हमरा से लड़ैया झगड़ैया। हम घर वाली कहलिए कि कहले सौतीन खोज देवाला त तार तू अपने सौती जका लड़बी ही ता लड़तो नहीं। हे हमरा बारे में कुछ कहला रह त चीर देवा से कह दे तार के तू एक नंबर के छाप ने। हम छियै लटकाइया देवा, लटकाइया देवा। कैला मारी छ हमरा बाबू? बाप के सेत ले जायो के घटकैती करला केहन कपार ने हमरा साटि देला। ई धरा के मारिए देबे, मारबै नै त अपना ला सोच रहा, अपन टेटर देख ना। हे तार ना बेटी के बारे में कथु बात सकै छ तू? तो घर पढ़बे, तो घर पढ़बे अखन त बेच जे बेस्ती क क ध देबा। बेइज्जती करै छ। हां शांत छ तो कहा दा कहा झटा कहि के या दिन से तो केकरो बियाह करा पहिले, तो केकरो बियाह करा जे काम से ले करबा अपन के हम अपन पूंजी पा बंद कर के एकरा एकरे बात में रहू। यह ना काम कर छ उधर मारी छ। ए तू जरा घर में पागल ये आदमी रे बुढ़वा रे सरला रे कुत्ता के गुह मुंह वाला रे टाटी वाला तोरा गान ही लागो हर हरी बज्जर तोरा ऊपर गिर पड़ो। कथि भेलै कथि भेलै पूछै छी? हमर जिंदगी बर्बाद क देलक ई टाटी वाला बंटे टूटे। जिंदगी बर्बाद भ गेला। आय वहन लड़का के कथि लड़का के कमी छलै दर दुनिया में कि हम सुंदर नहीं छे? आय सुंदर छ कि हम ब्यूटीफुल नहीं छे? ब्यूटीफुल छ। आय त हमरा बढ़िया लड़का हम डिजर्व नहीं करै छे। केहन उ एकटा मौगी हवा के हाथ में हमरा थमा देला हो। तार एक नंबर है, सात मौगी एक मौगी अपने है। तू जानै छला, तू जानै छला त काल्हि हमरा फसैला, काल्हि हमरा ओकरा जोरे सेनुर लगबैला। हम काल्हि बियाह हेतै सात सब चाल छोड़ देतै, बाद में छोड़ देतै। हां ओइ सार के चाल छोड़ावला तू हमरा एक्सपेरिमेंट कैला। आय एक्सपेरिमेंट हम लैब के कथि छियै हम? आय पार्टी वाला बुढ़वा तू मारे ना त तोरा मारल काल शांत तोर करेजी सर जाय। भाई शांत रहला कैला दिमाग हमर खाइ छ। तोर कोर फूल जाय, तोर पेट सूज जाय, तू चला के लायक नहीं रहे जरा। कथी भेल गस होते हमरा अंगना में आबि के खिचरै छी? अहाँ के छी? हम ओकर पुतौ। तब त तू गानी बानी तोरा बच्चा गिराओ, तू दुनू गरा मिल के हमर जिंदगी बर्बाद गेले। ये मां गे ये सब के गाली नहीं पढ़ू, हम गोर लागै छी, हमरा गाली पढ़ू जे कर के से बुढ़वा के करू कोरहीवा बुढ़वा के ठाई वाला मैं कहै छी हाथ ने लगाब। नहीं त कथि क लेबे, कथि क लेबे यहां? ए ससुर के हाथ लगे। हां हां अगुआ पदुआ तोरा शराब दै छियो, ई टूटल दी से तोरा शराब दै छियो। तोहरी त फेर से जोड़ लिया। मोटकी बेटी है ना, सुन मोटकी बेटी है ना, आय ओकरा कुत्तो से बढ़कर खराब लड़का मिले। हां बात करी धन्य बियाह नहीं करबा लड़का मिले। हमरा गार सुनबारी छ नै बढ़िया लागी छ, बेसी अगुआ बना हमहु गार पड़बो। अब हम अगुआ वाला काम में छोड़ देबे, अब करबे नहीं करबे। हमर जिंदगी बर्बाद कर देला, अब छोड़बा छोड़बा छोड़बा। आय लो मारू गार सुनबारी दी होते नहीं पता। भन्ने जे आबै से भने एकलो एक थूक मुंह पर धऽ के भाग जाय हब। त तोरा निमन लगता ने? त निमन नहीं लगतै। भाई ससुर के आदमी के सामने मारे है त कभी त मारे है। हां ये ससुर के त काट दिया चाही। भले मार लगे हमरा के सुबा देल के सेती में। देखी ई है ओकर कुकुर है हमरा सब के संगे अबै है। ई है अठीबा के घर, इहे है बुझलै? ई अठीबा के घर भेलै दूरा खरियां जते देखै छी सब ओकरे है खेलला। देखिया ई है हमर घर वाली कहै छलियै ना तोहर घर वाली के नहीं छियै देखने, देख ले। ई कथी है? हैं कथी लाजो पचा के खा गेली रे मरकी वाला रे? देख कथी वाला कुतिया तोरा गए? अरे कनको लाज नहीं है आय? बच्चा होती त बुझली गोदी में लाके कोरा वाला के घुमै छै, 4 सन भ गेलै उमर, आ तै के बाद तू केना गोदी में घुमै छै? गई धोचे के दिमाग में तोरा कोन कीड़ा पकड़ लेलको गए? हां ये बहिन होतै ग पड़ोसिया के छलैया कह दे भैया हम नहीं छियै देखने भौजी के, कहले चल कोरा में लके देखा दै छियै। कोरा में लके जर जर तोरा देखल आयल वाला मुंह ने काल सन के बना से कह दै छियै। हम कथि छी नटुआ से हमरा देखल आयतै? आय देखलही ये ने कपार तू त तू त कथि बुझै छी? कथि छोड़ देबा, छोड़ देबा चमसा हम नहीं पिलावा से कह दै छियै। बड़ गुमान तोरा भ गेलौ। हमरा नसीब में कहाँ सही मुझौसाई वो हगना बुढ़वा आबि के कपार ने साटि देला से ने जाय। तोरा की हमरा तोरा कुछो नहीं, तोरा त राज भेटलो चकला भेटलो, चकला पर भोग करै छै तो। गई राजकुमार जोरे बियाह भेलै हमर, बड़का भारी राज भोगै छी हम। त भोगै नै छै ओहिना चोर सब के भऽ गेलै। माटी के घर में भीख मंगा छै। माटी के घर में भीख मंगा कोठा के घर दे त मुंह कोठा सन के भऽ गेलै। कोठा के छप्पर पर छप्पर औकात हौ तोहर। देखियो देखियो छप्पर मजूरा पद दिया घुर घुर्रा ओहना मुंह कान बनैने छै। भगै छै कल हम जा जबरन झटा के हगना के पीटला। ई हगना नहीं पड़ते त हमरा बियाह नहीं होते, हम दोसर ठमन बियाह करती। हां हमरा त कतो बियाह नहीं होती, हमरा त तू फंसा ले। तोरा जका ना, तोरा जका तोरे ने बियाह होय छलै। हां तोरे ने बियाह होय छलै त के जा हम हगना के तत घर पर जो जो बाऊ है तो तोहर सहोदरा। है तोरा कथी हो गया? आ वहना टाटी वाला जरा गोदी में गे my गे कके चलै छै। अहाँ के देखे लाल छली। कथी छी हम? अहाँ जोकर छी, हमरा देखे लाल छै, झिंगा लाल हो करबे हम जोकरे लगै छी। गई my गे चल जो बौआ, नहीं तो गार निकलतो हमर मुंह से यहाँ ना सीधा फ्यूज भ जेबे, अभी बेहोश भ जेबे। निकल जा त सा। जाइ छी जाइ छी मर्दबा के यहाँ ने जरा बियाह होबा के चाही। ओए हगना बुढ़वा के हमहु नहीं छोड़बै, हमहु आबै छी तोरा पीछा पीछा रे गान्ही वाला रुक। आइ हो कोन ढंग के आदमी छ, समझावे नै छ। बियाह करबा नामे कहलो लड़की बड़ चिकन है, मरलो ने पार लगो छ तोरा। हां कैला कपार ने हमरा बता देला ओहन मौगी के। कैला दिमाग खाइ ले आबै छी, बियाह भ गेल त आब केना तो घर बसबो न? केना घर बसब या काल है वो कुछो करे छै हमरा सब मरे झगड़ा कर अबैया। आय आय त दुनु प्राणी ने झगड़ा करे छी, हमरा बुढ़वा के कैला आबै छी चट चट। त बुढ़वा कैला ओहन कुकरम केला कैला हमरा बियाह करे ला ओहन संगे? आय अगुआ हम बनला कहने रहियै। तो यहाँ अपने सेनुर धइली का कि उ बुढ़वा जाके ध देलक तो बुढ़वा जाके अखरे हम तो तोड़ देब से कह दै छी आय दिन रात आबि छी गाय बात करत या कन के दारू चटा देलकै कथि जाके ओकरा पक्ष में बाजे सार केहन मर्दवा छै घरो वाली बस में नहीं रहे हां तो केहन मर्दवा छा जे बात बाजै छा से नै तोरा बुते काल होई है हमरा की था मार दै छी त मारबै नै मारबै नै यहाँ नै बेसी बाजू हमरा दुनु के बीच में बात होई है ओइ दिना दुनु परानी आयल छलियै घर पैस के मारऽ लाग मारतै मारतै कला ने मारतै अगुआ है कि कथि है ये मुंह झौसा कहि के कपार हम झाड़ देबै कपार हम फोड़ देबै तोरा घर वाली के तो समझा नहीं समझावा के नहीं तो समझावा तो कह से कह दै छी करम फुटै तोहर जे हमर करम फुटैला शांत रह तोरा तो गोरी फुटतो हो शांत रह रे भाई के कैला कोठी फुटतै खाली हट घर गए है मुंह से अबे देखो तोरा शराब दै छी हमर नर्क से कांटेक्ट है डायरेक्ट नर्को में तोरा एकोटा सीट नहीं मिलतो तोरा पताल हो ना पताल हो से नीचा में तोरा ये ना का कर रहा पड़तो हो त ठीक है रही वो ना का काना खद खद पिलुआ फरता तोरा पिलुआ ठीक है फरा हां कोई ने तोरा बुझा वाला हो अब हमरा बात सुनबे कथि बात सुनिया सुनबा हां कहू ना सुनबी ही कह ना देख एना जे झगड़ा करब ह त गांव घर के आदमी सब की कहते की कहता एकरा दुनु घर में की होई हां तो की कहना छ तो है कहना छ जे कहना छ तू जे बीच में नहीं आने रहता हमरा कथि कहला ए लड़का के बड़ा नाक खा रहा है हां तो कथि नाक छिपल है हां लड़का बड़ा लंबा चौड़ा है लंबा चौड़ा नहीं है हां तो ई कहां कहला कि लड़का मौगी यहबा है हां तो हमरा जे कहले लड़की हठा कठा है लड़की बड़ सुंदर है आ ई जे कहले मर्दनमी है घर को लड़की तब त हम मुंह हम फोड़ दितियै मर्दन तो कथि कहलियै तो हां जाना हुआ ने ए भाग जाओ ने तो हमरा मुखिया बा तो तू देखबी हे तू देखबी हे तो कथि बोले हां तू हमरा बेइज्जती करबे हां तू हमरा बेइज्जती करबे तो देखबा ही तोरा हम छोड़बो ना तोरा ने छोड़बा तोरा ने छोड़बा तो जिंदगी बर्बाद देखियो दारू पिए लगबो के तो हां पहले वो छोड़ा के मार तू छोड़ा तो कैला बियाह करले कैला चार गो समाज के बजा के लाबै छी पंचायती करबै तोरा बियाह करैले तू ककरो से कुत्ता बिलाई से करा दे दे करबे हां छुटा पत्र करवा दै छियै होतै हां होतै करा दे करा दो हमरा छुटा पत्र करा दो हम कुत्ता नरिया बिलाई ककरो से करबै 2 दिन के टाइम दे छुटा पत्र 2 दिन में हेतै आ नहीं भेल ना तो कुरहै लेबै बिचर से फाड़ देबो कह देली या बे जाब यहां से देखियो हमरा जिंदगी के नरक बनबा वाला ई बुढ़वा कते चिकन छलिया कुमार ने बियाह करा देलक हमरा वो मौगी दिन रात लड़ैया झगड़ैया आ से कहै छै त ई हमरा से मुंह लगबैया बात भ गेल सुन कथि 2 दिन के बाद आदमी के छुटा पत्र कागज हेतै कथि छुटा पत्र कागज हेतै ने तू एकर घर वाला छै आ ने ई तोहर घर वाली रह त हमरा मारल कहिया के ए दिमाग न कनिको आय सही बात कहियो आय बियाह करा देलक बड़ बढ़िया रहल आय अब लड़ै छै तो ओकर बुढ़वा के गाड़ी पर छी तू सब त बुढ़बे ने तकल काय करा देलकै बियाह हगुआ त उहे है दहेज लेलही बुढ़वा के देलही हां देलही एको जे कथि देलकै दहेज कथि देलकै दहेज खाली पेटारी कथि एक दिना भोज खियोला भ गेलै ए त कथि खिया तोरा हां तोरा त जूता खियाबा के चाही यहां से बियाह करा देलौ भोज त बहुत भ गेलै ए भौजी अपने घर के इज्जत कैला के पूरा गांव में बटी छै यहां से यो बौआ ई हमरा प्यार नहीं करैया जखन तखन मौगी जगह व्यवहार करैत रहैया हमर ब्लाउज साया सब पहिरैया हम जखन तखन खाली छौड़ा मर्द बाजार घुमित रहे हमरा टेम नहीं दैया झगड़ा कर हम नहीं करबै झगड़ा आय एक नंबर के मंगमेरा ई ए हट बकरा हम तोरा आनल यहा जिमरा खीर तिमरा फिर नहीं करा से कह दै छिया अपने के बेइज्जती कैला अपने करा बिछा पूरा गांव में हल्ला है जे लडुआ के फूल के मेल है त से ओकरा समझबा ना तू तो मर्दवा तू बुझा ना तोरा तोरा संभाल पड़तो सुनू ना आई झगड़ा होई त आबे कह लग गया जे माया प्रेम करै छी त कहाँ छी कह त यहाँ कोना कहै आबै छियै जे केना क सही संग प्रेम करै छियै से त झगड़ा होइ छ त हम छ पीटल त पिटबै ना सुन है ना अपने इज्जत अपने ने उछाला है ना जा दुनु प्राणी मिलजुल के रह घरे आ नहीं नहीं बोलियो तो दुनु के त छुटा पत्र करवाला हां त पहिले कही एक महीना मुंह सिब कर रहतै तकरा बाद रह हम किया के मुंह सिब के रहबै अहाँ रहबै कि हम रहबै सार अभी तो बुझ ले लो कथी बुझ गधा टाके भ गेला दिमागे नै हो सार कहि के तै दुआरे कहै छी बद दिमाग आदमी से बियाह करा देना छ बाबू आइ से कान पकड़ के ऐठलू केकरो बियाह शादी नहीं करबा हमरा अगुआ तगुआ नहीं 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 हमर बियाह करे हम कंप्लेंट कहियो नहीं करबो हमर नहीं बियाह नहीं नहीं आइयो के मुंह काम नहीं करते। सितारा वाला ब्लाउज कते हमर? हां सितारा वाला अथी में छूटि गेलै दोसर ठाम नाचा गेल रहे त छूटि गेल। देखलिए हमर फेवरेट ब्लाउज चले से आके ना छोड़ देलिए। तब ओहने आनि देबौ ना प्रेम से रहबे तब न सिया देबौ कपड़ा ल क। एते प्रेम से रहबी त सारता घर में केना झगड़ा हेतौ? चल नटुआ नटुआ के अरे दुनु मिल के नचित रही है पूरा गांव में। एक बात कहिया हां सार ई हो लडुआ ने सात मुई के एक मुई अपने है त झगड़ा हेतै ने घर में। त कथि कहियो ओकरा दुन के बात सब सुनबो ना से बात है दिमाग फाड़ जतो। छोट छोट बात लागी सार कहियो ओकर ब्लाउज पहन लेतो आ तै लागी मोगियो फाड़ भल तू। काका हमरा के ध्यान दियो चिंता नहीं कर पाला यहन लड़की तकबो ने तोर बापो ने ओहन तक आते भेलो ने तब ना बेटी से सुनत बियाह ओहन काम नहीं कर जाओ लस बाबू हम कह दै छी केकरो बियाह के ठेका पटा नहीं लू। तोरो बहिन के जिम्मा हम ही लेने छियै त नहीं हम अहाँ के देखल जोरे नहीं करब। बाप रे सब दिना झगड़ा होता है रात गरिया वाला। हां झगड़ा होई है।